अरे मेरी कन्या डिस्को वाली, इसके जैसा कोई नहीं। डार्लिंग, हाँ, कोई डार्लिंग। दिक्कत? अभी तक तो कोई दिक्कत नहीं। अरे मेरी कन्या डिस्को वाली, इसके जैसा कोई नहीं। अरे ये जो बात कहेगा समझो वह बात है सही। हो मेरे बीबी का, हो मेरे बीबी का कोई जवाब नहीं। हो मेरे बीबी का कोई जवाब नहीं। डार्लिंग। हाँ डार्लिंग। अरे हम लोग जो हुए, हाँ, हाई फाई क्वालिटी के आदमी हुए। यस। बुझा कि नहीं बुझे? वो हम लोग जो है ट्रेन में टिकट कटा के आए हैं रिजर्वेशन वाला बोगी में, जिसमें चार्जर लगाने का भी सुविधा था। हाँ। तब ना जो है अपना मोबाइल को मैंने 99% चार्ज किया है। हाँ। आज आपको 100%। जी हाँ। इसीलिए हाँ। गांव में हम लोग जा डार्लिंग, रहे हैं। एक मिनट पकड़िए। क्या हुआ, क्या हुआ? गला सूख रहा है। पी लीजिए, पी लीजिए बिस्लरी का पानी पी लीजिए। अब ठीक हुआ? हाँ। इसीलिए कहते हैं कि गांव में हम लोग जा रहे हैं। गांव में पूरा जो है हाई लेवल का जो है स्टेशन बढ़ा के रखिएगा। अच्छा। पोजीशन है ना? हाँ। अरे गैरे नथु खरे मौगी सबसे मुंह नहीं लगाइएगा, ना कभी बात कीजिएगा। डार्लिंग, हैं? मैं किसी से नहीं बात करूंगी। हाँ, आप जिससे बोलिएगा ना इससे बात करूंगी। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर हे, विधि ना लगाबल जोड़ी। यो झुनालाल बौआ, यो भोरे भोरे मोटा चट्टा लऽ के कतऽ जाइ छियै यो? की कहै छी भौजी, आइ बड़ा खुशी के बात छै, ताहि दुआरे मोटा चोटा लऽ के जा रहल छी। खुशी के बात छियै? हाँ, अरे हमर छोटका भाई आ भाबो आबि रहल छै दिल्ली से। ओ, हाँ। ताहि दुआरे खुश छियै? हाँ, भौजी गेल छलियै किराना दुकान चाउर के बोरी आनै लए। की कहू भौजी, अरे हम सब तऽ घरैयो चाउर के मोटका भात खा लै छियै। हाँ, लेकिन हमर भाई भौजाई दिल्ली में रहै छै, उ शहर में रहै लगलै तऽ उ सब तऽ घरैया चाउर खेतै नहि। नहीं नहीं नहीं। ताहि दुआरे मिहिकी चाउर के लऽ लेलियै बोरी। अरे नीक कैलो जे लऽ लेलियै। अरे उ सब शहर के रहे वाला, उ सब कहाँ से मोटका चाउर के भात खेतै? हाँ हाँ हाँ। आइयो बौआ, लेकिन हम अहाँ के भाबो के नहीं देखले छी। हमर भाबो तऽ बड़ा सुंदर छै। आब अहाँ जखन हमर भाबो सब आबि जेतै ने भाई साहब, तखन आयब आंगन में। अच्छा भेंट ठीक कऽ छै, लेब। जाउ हम आबै हाँ। छी, मुका कनि धो धा लै छी, तकर बाद आब अहाँ के भाबो के देखेला। हाँ हाँ, एबे करब एबे करब, हम चलै छी। भरि गाड़िया माथा। भाई के लेल कते खुश है, भाबो के लेल कते खुश है। भगवान ऐसन भैंसु सबके दे, सबके दे, ऐसन भाई सबके दे। कहलियनि दीदी आँख पजरि गेलन? कहाँ पजरे है? देखै छी जारन सब भीजल है, साँझ पजरबे नहि करे। कखन से लागल छी एहिमे हम? आँय, की करू हम? कोनो गैस है कि फटाक से ने खाना बना दियै? एक घंटा दीदी, तऽ चूल्हे पर जल्दी जल्दी आँख पजारू ने, दालि भात तरुआ पापड़ तिलौरी सब छानि देबै, किया तऽ शहर हाँ, हाँ, लागल रहू अहाँ सब, लागल रहू। बाप रे बाप, आँय, देखल तऽ हम एक चुक गेलहुँ हम दोकान, आ दोकान से चाउर के बोरी लऽ के एलहुँ, आ ई सब लागल यऽ आंगने घर में। आँय, तऽ की करियै? आँय, अखन नहीं बनाओ धरफड़ धरफड़ कऽ के, आ जब हमर भाई भौजाई सब चलि आयत तकर बाद जब ओकरा सामने में निपैया पोतैया करे ला, आ ओकरा सामने में खाना पीना बनबै। की करू? चूल्हा पजारि दै छै, एक घंटा से पजारि छै, पजरे धुआं हे। आँय, जरना सिमसिमायल है, भीज गेल है, तऽ कथी करू? जरना सिमसिमायल छलै तऽ सुखल जरना नहि अहाँके आनि भेल बथान पर। अहाँके गैस है नहि है एगो लऽ लै लए? बुझा आँय? बुझा। बेसी अच्छा, बढ़िया। गैस वाला बात रहि गेलै तऽ ओ चूल्हा पजारै छै, भात चढ़ाने छियै, आ बुढ़बा कखन कहाँ गेलै तरकारी लबै लए, लऽ कऽ एतै तब ने कटबै खोटबै तब बनेबै। मरबै बाबू तऽ हमरा से पहिले निकलल छलै तरकारी आनै लए, आ से एखन तक नहि एलै। थूर भाई, सब काम हमरे करऽ पड़ैया, खेतियो बाड़ी के नहि, हमर के मालो जाल के नहि, आ घरो के काम ये, आ सो हमरा करऽ पड़ैया, आ पुतौआ सब ये से सब काम हमरे अढ़ा दैया। एको गो नहि होइ छै, बूढ़ा काम करै छै तऽ कनि संग दऽ दियै, से नहि के। हमर बेटा आबि रहल ये थोड़बा, आ से भैया पुतहुआ आबि रहल छै साथे, ओकरा भैया रंग बिरंग के खाइ ला नहि देबै तऽ केना बनतै? आ कते दिन पर आबि रहल ये, ओकरा भैया देबै हम सब जे खाइ छियै से भैया ओहि खाना पर खेतै ओ सब। कहाँ भैया रंग बिरंग के खाइ छै, इएह लऽ जाइ छै सजमनि आ खीरा लऽ जाइ छियै। एहि चौक पर नहि मिलल तऽ फेर चलि गेलहुँ हम अगिला चौक पर लै लए। तते अथी छै सब्जी सब महगाइ छै, महगाइ दुआरे के लऽ लेलहुँ सजमनि। आ आ खीरा लऽ लेलहुँ हन से इहो के खायमे एकदम फेमस लागै छै। आइए दीदी हमरा चूल्ही तर बैठा देलखिन आ अपने हाली हाली मेकअप सेकअप करै छथिन। आ ये छोटकी मेकअप कोना नहीं करू आय, अपना सबके छोटकी दियादनी दिल्ली से आबि रहल छै आ दिल्ली वाली जगह कर छै कते फैशन वाली होतै आय, आ ओकरा सामने से अपना सब एना के रहबै त की कहतै कि हम देहतनिया मोगी भैंस चढ़ौनिया छै। तै दुआरे कहले हम मुंह कान चिकन चाकन कर ले छी, लिपस्टिक सब ये दीदी लिपस्टिक तो सब हम लगा ले छी। लिपस्टिक विस्टिक लगा लू निमन से तैयारी हो जाओ। अहाँ कतबो मेकअप कर लेबै त ओहने रहबै, लेकिन की करबै त लिपस्टिक लेप लिअ ना, काजल लेप लिअ ना। हाले जाइ छी हम भर आ काजल कर दे लिपस्टिक लगा हम तो सुंदर लागल न तो शहर वाली हम सब गांव वाली चिकन का हम तो चिकन लगा तू ला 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 दुनू दियादनी नीक लगबै तब न ओकरा सामने दूसत रहती मुँह नहीं रहते ओकरा ता। आँय, तब न ओकरा सामने अपनो सब ऊपर चाहबे रही रही छोट के सामने तर भऽ कऽ रहबै तऽ से हेप लेत। हाँ ये दीदी बात सही कहै तऽ ताहि छी। दुआरे कभी भी ऊपर रह के कोशिश करब की हाँ दूसरा के मौका नहीं देब कोनो भी काम में। देहात नहीं छी तैसा की केकरो से कम खूब नीक छियै? लागै छै ने दीदी, बड़ सुंदर लगै छै। कनि लिपस्टिक लगा ले, रुक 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 ल ई लगा दै छी। ए ये दीदी अहाँ के खोली ही नहीं अबै। हाँ। कनिया देखहक देखहक सब बर्लिंग सब लगबैत रहू दुनू मिल के आ काम धाम पर ध्यान नहीं है। आँय, नहीं बाबूजी खाना चढ़ल छै, कथी चढ़ल छै? यहाँ सब्जी में लावे में ढेर लगा देलखिन हँ, ताहि दुआरे कनि कहलियै मेकअप से एहि चौक पर नहीं मिले तऽ हम दोसर चौक पर गेल छलहुँ आनै लए। दोसर चौक पर? हाँ तऽ हमरा में कोन गलती छै? गलती तऽ हिनका में छै ना। आँय केना ने हम बुझू अहाँके में गलती छै? दुनू मिल के सरिया के देख रहल छी अपन बर्लिंग तावलिंग लगबै छी, छन्ने बदल के दाखे पर करै छी की बाबूजी केहन बात हैं? करै छथिन? केहन बात हम नहि किया करू? अखन तक में कोनो नाश्ता नहि भेल हँ, ने चाह पानी पुछलहुँ हँ। तऽ कुछ रहतै तब ने बना देबा। किछु रहतै नहि। चाय पानी पी लेथुन जाथुन। हाँ। अहाँ सब बना छै घर में किया हम दै छै कमा के? ई चौके चोरा पिए ले हैं? छोटकी दियादनी के खुशी में कहले कनि मुँह कान चिकन कर ले छियै। छोटकी दियादनी ने हमर आबै छै आ वो दिल्ली वाली छै कते सुंदर होता है कि मैं गे मैं तऽ सुंदर हेतै तऽ पहिले खाना ने बनेबै रंग बिरंग के। हमरा ने मालूम छै से आबि रहल छै से बनबै छियै बनबै छियै। ये दीदी बाप कथी रे। कहलियै? चलती ना तरुआ उरुआ दूगो काट के बना छान दै छियै, हाली हाली बना लै छियै तरुआ। सही बात। कला ठीक छै जल्दी बनाउ हम जाइ रहल छी। हाँ बनबै छियै। ई नहि से नहि बना के राखब फेर। नहीं नहीं हम सब बना लेबै। 4 घंटा पर तरकारी फरकारी लखल ना आ बनबही की अथी छै? आँय अपना सबके देह ना अपना सबके मुँह कान ना अपना सब कोनो शौक सिंगार नहीं कर सकै छियै, लेकिन सब मन से अपने सब पर लागल रहैया। पता नहीं की भेल छै ना बाबूजी ने सोचे छै कि शहर वाली हमर सबके दिया दिन तऽ हमहूँ सब तऽ तैयारी हो करब ने नीमन से, तब ना सब कुछ चक घर अंगना जेना चकचकाइ जेना अपना सब चकचकेबै की ये दीदी? और नहीं तऽ की? आँय ला ला छिले छिला तऽ लाबऽ तऽ रुकू ना एकरा धो दै छी नीमन से। बढ़िया जी का हम आलू के परोड़ के ई कदुआ के सबके तरुआ तैर दे लिहे दीदी। ला हटो ए ला ये फासला काटै छी लबै छी। ओते टाइम लगै छै तऽ भेलै फिर कखनी बनेबै कखनी उ सब चलि लेतै ओकरा सबके सामने जेबै खाना पीना बनबै ला के अइतै कि परोस के देबै धाइ देबै खाइ ला। आले खो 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 ओ ने बाबू। हाँ बाबा कहलिया हाँ ई बकरी छकरी के पोसला से दिन गुजर नहीं कटे वाला है बुझला है? ये तो सहिए कहै छी बौआ। हम तो सोचने छी मन में हाँ कि अपन ढोरबा बौआ जे आबै है दिल्ली से हाँ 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 नहीं तो 5-7 साल पर आबि रहल छै गाँव। ये तो सहिए बात छै, 7 साल भऽ गेलै एकरा। हाँ तऽ हम सोचै छी कि बौआ एतै ने हाँ हाँ तऽ बौआ के कहबै हाँ। बौआ किछु पाइ दे आ किछु अपनो लगा के आ एगो चाहै छी नीक एगो बड़का दोकाने खोली। बढ़िया बात सोच ताकि रोज के रोज आमदनी आबैत रहे। एहि बकरी छकरी के पोसला से की हेतै? किछु हेतै? एहि सबसे विकास नहीं हेतौ जे सोचै छी, घर दुआर एहि सबसे पोसला से बनि जेतै। उएह ने तऽ हम सोचै छी बौआ के कहबै पैसा कौड़ी दे आ किछु बड़का बिजनेस से खोलि लेब, ओहिमे सब बापूत लागल रहब की? हम कहबै बुझलही, साथ में ई कहबै। हाँ। साथ में घर दुआर बना ले आ बिजनेसो खोलि ले बढ़िया। एकदम सही बात कहलक, घरो दुआर बनल रहतै तऽ नीक रहतै। आँय कहिया तक ओ करकट वाला घर में रहबै सब गोरा? दिल्ली शहर से लाया कनिया दमदार हो, कनिया लहकदार हो, बाबू या भैया को करो नमस्कार हो। नमस्कार करो बउआ झोरबा। नमस्कार। भाईजी नमस्कार। प्रणाम। बुझखौ देखी रे बौआ रे, संस्कारो नै छै रो। अरे संस्कार सब बिसरि गेली सबटा रो। आय गांव के संस्कार की छै रो? प्यार छू के गोर लगै छिया भैया, प्यार छू के गोर लगै छिया बाबू। आ उ सब छोड़ के आ नमस्कार कत वाला सीख गेला रो भाषा। भैया वो वाला डायलॉग नहीं तू सुन लहा फिल्म में की झुकेगा नहीं साला, तहिया से वो वाला नमस्कार हम सब भूल गेलिए। बुझा फिल्म में जे जे देखै से सिखै जाय जाय लोग सब। छोड़ा आय कन्या के कन्या घोकता नहीं ला उड़ाइन जटाइट करला भाई के। डार्लिंग पापा क्या बोल रही है? बाबूजी कह रही है कि जे पल्लू करो पल्लू करो। डार्लिंग इतना महंगा क्रीम लगाई हूँ, इतना सारे हार पहनी हूँ, जब पल्लू कर लेंगी तो कौन देखेगा? ये तो ठीक है कहती है। बुझियो पापा पापा अरे की भेलै? की भेलौ? पल्लू आप जो है बुढ़िया लोग सब करती रहती है। आजकल के जमाने के जो है यंग ब्लड वाली कन्या मनिया नहीं करती है पल्लू। बुझा बुझा ये सब पूरा भैंसी के लाज लिहाज केलकै, एको राती लाज लिहाज नहीं ये अखनी पूरा फेस खोल के चलेगी तब ना सब देखेगा छड़ा मर्दबा सब। कहाँ के नहीं करो? अरे के ससुर लगते के भैंसुर लगते के की लगते, एको राती लिहाज ले कल तोहर कन्या। आइ रो हमार सबके कन्या के देखी तो भाई अखन तक भाई ककरो सामने में मुंह उघार के नहीं चल रही। आइ तारीख हमरा बहू के कोई मुंह नहीं देखने है, आ तोरा बहू के भाई नहीं भाईजी। आपके कन्या का हैसियत और मेरे कन्या का जो हैसियत आकाश और पताल की बात है। मैचिंग करेगा आपकी कन्या मेरे कन्या में। बाप रे बाप। डार्लिंग कितना बकरी है, बहुत ज्यादा बदबू कर रहा है। पापा हाँ हम ये कह रही थी हाँ। कि सबका बकरी खसी को जो है बेच दीजिए। हाँ। बदबू दे रहा है। बुझाक बुझाक ले 5-7 साल जे दिल्ली में रहली 1 रुपया तो दिलही नहीं तू सब। आ हम सब तो यह बकरी छकरी पोस पास के कने तो जिंदगी काटे छलो। आ तब एला नहीं एला कहै बकरी छकरी के बेच दहक। भाईजी बकरी का पोटी महकती है, उसका पेशाब गन्हाती है। हाँ हाँ। में हमरा नहीं चाहिए गंदा रहा है, गंदा रही है बहुत ज्यादा। नहीं पास जो अंगना जो रहीसी जम भैया रहीसी क्या गो रुपया तू दलही एते दिन से रहै छी तो। चलिए डार्लिंग जा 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 अंगना में भौजी सब एक बार कहते हैं तो खराब लगती है आपको। आए तो खराब नहीं लगेगा। कन्या बिसलरी वाला पानी पीती है बोतल के, बिसलरी वाला पिए जो न रो भाई इनके दी एक बहू के भाई चल बिसलरी ये पीछे रह जा लागल। बाप रे बाप बाबू की बोल देखलहा देखलिए एको राती लाज लिहाज केलकै ओकर कन्या आ एको बेर माथा पर नुआ लेलकै, एको बेर के लिए तो एको बेर लगबो नहीं केलकै। कहलकै हम देखबै छियै लोक के, देखबै छियै कि सजल धजल छियै। लोक परदेश जाइ छै ने तऽ नहि तो उगबुकिया लगै छै। ऐसे बढ़िया तऽ हमर सबके कन्या आइ तारीख तू मुँहो देखने हेबहक हमरा कन्या के जल्दी। हम तो आकै छु कन्या के देखलियै, ओकरो मगर सिखेबै ने तऽ तोरो कन्या से टपबै। बाप के आयल हुआ कथी बाप के जइहक कहबर घर में सिखबै ला, जइहक कहबर घर तऽ की करबै तऽ सिखेबै नहि तऽ ओना हम चलऽ देबै। हम कहले कि कन्या हेतै तऽ कन्या के देखे ला एलियै, ये बाद में आयब हम। आइए आइए गे my गे my ढोरबा बौआ यो हट कर हट कर यह कन्या यो ए हट गे कते सुंदर लागै छै गोर ना। अरे हट के रहो ना, बदबूदार दे लेकर के कहां बदबू रही है। ई 150 रुपया वाला छै, हटिया पर 100-150 में देत रहे छै ई गला के हार। है 150 वाला नहीं है ये 55,000 का है, 55,000 का है ये, 1.5 लाख का है, 1.5 लाख के 55,000 के। हाँ 1.5 लाख के। हाँ यो बउआ सपनों में नहीं देखी होगी आप ऐसा गहना। 150 रुपया वाला पहनती है। कते सुंदर लागै छै, जेना मन करै छै कि हम उतार के पहिर लू। कन्या के कान में का झुमका, हाथ में से बदबू आ रहे बहुत ज्यादा। हट के रहो हट के रहो ना यो बउआ। इसीलिए तुम वो कहे थे कि अरे गरे नथु खड़े से बात नहीं करना है। कौन डाली ये कौन गांव घर का हुआ ही कुत्ता बिलाई सब, मुझे की नहीं। अच्छा तुमको जो है सिर्फ मेरे से बात करना है क्योंकि मैं तुम्हारा पति हूँ ना। ठीक है। आयो ढोरबा बउआ ये केहन बात बोले छियै? आय कनी कनी हमहूँ हिंदी समझै छियै। ई नै बुझियौ कि हम सब नै बुझै छियै। हां गांव घर के छियै, गवार छियै, लेकिन एहन बात केना अहाँ बोललियै यो? यो शट अप। यो बौआ हमरा गार नै पड़ू, कह दै छी। क्या बुझा रहा है, हम जनरल आदमी हैं, जनरल हैं, जनरल बोगी में न बैठने वाला लोग हैं, रिजर्वेशन वाला बोगी में बैठते हैं जहाँ पर चार्जर लगाने की सुविधा होती है। हैं, क्या समझ रहे हैं, क्या समझ रहे हैं? वहाँ एसी वाला रूम में मतलब बोगी में बैठते हैं, एसी वाला में मुंह लगाती है अरी बुरी। हैं, 150 रुपये ला साड़ी पेर ली हटिया फसल लेकर के, देखो साड़ी कितना कीमती है, देख लो आँख खोल के। हाँ हम सब आँख थोड़ी ना साड़ी के देख ले छियै, एगो अहीं के कनिया साड़ी पेरैया। गदाय गदाय कते मन खुश भेल कि जाइ छी ढोरबा ढोरबा के कनिया से भेंट मुलाकात करब। केहन ऐठल ऐठल बात सब बोललै है। ई ऐठल है त की ओकरा से ज्यादा हम अपने ऐठल छियै। खेतिए जल्दी सब छानि लिअ, दालि भात सब भए गेल छै, गरम गरम तोरा छानि लग ना त जे अपना सबके बौआ एतै कि धाइ देबै, ओकरा दऽ देबै गरम गरम निकालि के खाय पिए ला। शहरी वाली है ना, ओकरा बढ़िया तर बघर के देबै खेला त नीक लगतै। शहर के लोग सब एतै तर बघर बना के नहीं खाइत रहै ये, उ सब की कहाँ सब अर्गर बर्गर पिज्जा इज्जा खाइत रहै ये, तै दुआरे कहलियै नीक नीक बना दै छियै। ओही से कदुआ के तरुआ बना देलियै, आलू के तरुआ बना देलियै। तिलकोर के पत्ता तोड़ि के आनि दू? तिलकोर के पत्ता हां हां ये दीदी ओहो बना दी। सही बात कहै छी, ले ना बजे तिलकोर के पत्ता के हम। देखो मेरा दोनों भौजाई जो है चूल्हा लग बैठी हुई है, हम लोगों के लिए नीक नुकुत बना रही है खाने के लिए। कन्या कते सुंदर छै, कते गोर छै, कते हाथ हटा के रखिए ना। गहना गुड़िया कते छै, कते या कते या गेलोल है के सुगा जी का हाथ हटा के रखिए ना, पूरा है ना हाई क्वालिटी के। इधर बाबू ये गदैया गदैया मछली भाभी। ओहो गोर लगता है आपको, गोर लगता है। खुश गदाय ओहो करै छै, छुए छै त कैसे कैसे कर। देखिए बात ये है कि जो है हम लोग जो है लो क्वालिटी के आदमी नहीं हुए। बैठ कन्या बैठ। हम लोग हुए हाई फाई क्वालिटी के, हाई फाई क्वालिटी के हुए। और वैसे भी हम लोग आए हैं रिजर्वेशन वाला बोगी में बैठ करके, हैं, जिसमें चार्जर जो है लगाने का सुविधा था, तब 99 परसेंट इसका मोबाइल चार्ज किए हैं। ये चापाकल का पानी मैं नहीं पीती हूँ, इसमें से बहुत बदबू आते हैं। मैं बिस्लरी के पानी तुमको बुझने नहीं आता है, मेरी पत्नी जो है बिस्लरी का बोतल वाला पानी पीती है। ये कन्या बिस्लरी वाला। हमहू जब बियाह क कलियै ना गड़ी में त हमहू बिस्लरिया वाला पानी पिए छलियै, मगर बिहान भेलै जब अलियै त चापाकल के चला चला के पानी पिए, समझलियै? आ यहाँ के हम बिस्लरी वाला पानी पीते। या अहाँ के जेना हम सब रहै छी तेनाहिते अहाँ के बिहान से रहे के पड़त, चूल्ही फूके के पड़त, अगना घर करे के पड़त, सब स्टैंडरी खत्म हो जाए। ये चूल्ही क्या होता है? क्या चूल्ही है जो बोल रहे चूल्ही, चूल्ही क्या होता है? चूल्ही ये होता है, देखिए ई छै खाना बन रहा है, तवा छना रही है, तो धुआं पकड़ा बाबरे पानी डाल गरम छले तेल द्वारा भाप निकले है। तेल में जो है तरुआ छना रहा है हम लोगों को खाने के लिए। बाप रे बाप, बैठ बैठ बैठ, परेशान हो गई हूँ। गाँव में इसी तरह चूल्हा पर खाना बनता है। अच्छा हाँ, और वहाँ पर जो है लोग गैस चूल्हा पर बनाते हैं, गैस पे। हाँ हाँ, आलू आलू खा, गरम गरम तरुआ है। ये घी में है या तेल में? तेल में छना लिया, सरसों तेल में। हाँ मैं तेल में नहीं खाऊंगी डार्लिंग। डार्लिंग यहाँ तेल ही लोग यूज करते हैं। मेरे को गैस बनता है तेल में। बुझिए मैं घी में खाऊंगी, घी में लाइए जाए, घी में लाइए, घी में करके। अरे घी कहाँ से लाइए, लोग यहाँ तेले में तरुआ छाने छै, पूरी पकबै छै, पुआ पकबै छै, जितना पकवान जे बनै छै उ तेले में बनै छै। अहाँ के काज सही में आइए काज डालू तेल में के खाय के, खाओ खाना बड़ा नीक। मैं खाऊंगी, ये वेरी टेस्टी, बहुत टेस्ट लग रहा है। डार्लिंग मत खाइए, आप काला हो जाओगी डार्लिंग, तेल में के मत खाइए। केना केना बजै छोटकी कनिया? आइया देखियौ न, आ पानी लेकर गेली त कहै छै चापाकल के पानी में नहीं पीती हूँ, महकता है। तरुआ लेकर गेलियै य त कहै छै ये क्या चीज में के है, हम नहीं खाती हूँ, मैं अथी की कहै छै घी में के खाती हूँ। आ काल से त इहे तेल में के चिबा चिबा खेते कते बड़ा स्वादिष्ट है। कतऽ जेतै शहरी शहर के छलै तऽ शहरे में छलै गाँव में नहीं मिलते शहर वाला बाबत। अपना सब कते उत्सव छलियै जे छोटकी दियादनी अबैया ई बनाउ ऊ बनाउ अगना निपू घर निपू तरुआ बनाउ बघरुआ बनाउ आ से देखे ना आते के तो डिस्को डांस कर लगलै अगना में। बुझै छै हम छी शहरी हम सब गाँव देहात के तऽ बड़ा गमार छी ई पढ़ल लिखल है हम सब नहीं छी पढ़ल लिखल तऽ एते बुड़बक। डार्लिंग हाँ बेर बेर जब पसीना आती है तो काहे नहीं पोछ लेती है? डार्लिंग टिश्यू पेपर मैंने ट्रेने पे भूल गई। पूछो काहे ला भूल गई? रखना चाहिए ना साथ में, बार बार तुमको टिश्यू पेपर यूज करना पड़ता है। हैं बुझो डार्लिंग अब क्या हुआ? पोटी करूंगी। पोटी करूंगी? हाँ बुझो बुझो अब यहाँ हम पोटी इसको कहाँ से करवाएंगे? क्या करें क्या करें? डार्लिंग जल्दी करिए ना। एक मिनट हम पूछते हैं भाभी से। भाभी। हाँ बउआ की बात? हमार कन्या झाड़ा फिरते के दैया केहन हगनी पद्दी मौगी के लैलू उठा कऽ आँय लोग मन मैदान भोर भिनसर जाए कि 12 बजे 13 बजे जाए है? झाड़ा सब ना फिरता है अब एकाएक ही लगे। भोर भिनसर ने जाए है भोर में की करे छ? अरे गाड़ी में जब बैठ के आया ना ट्रेन में जे सुतले रह गया 9 बजे तक है ना। अब जब सेटिंग करने का समय आया तो ट्रेन खुल गया पुकी मार दिया। दूर जाओ अहूँ अकरहर करे छी। अच्छा ठीक छै ल जेबै गाछी तरफ जाके गाछी में करवा देबै, नहीं तो धान खेती में अखन धान खेती कते है धान खेती में कतौ बैठा देबै की दिया दी। हां ठीक है तो कहै छी धान खेती में। हां धान खेती नहीं तो गाछी में। ठीक है ठीक है हम पूछते हैं कन्या से। डार्लिंग। हाँ कह रहे थे पुट्टी करने के लिए तो जो है खेत तरफ जाना होगा। खेत तरफ? हाँ खेत तरफ मैं नहीं जाऊंगी। धान वाला खेती में कीजिएगा गाछी वाला में कीजिएगा? बंद कमरा में करूंगी। बंद कमरा में? हाँ ठीक है ठीक है पूछते हैं भाभी से। भाभी श्री। क्या देवर जी? ये कहती है कि बाहर में पोटी नहीं करेंगे बंद कमरा में करेंगे। बंद कमरा में? हाँ ये तो बंद कमरा में कतक करबे कत है शौचालय है अपना सबके जे करबे बा। बंद कमरा का मतलब शौचालय नहीं तो छोड़ू ना अपन घर है ना वहाँ में कह देते घर में। हाँ सनेक सनेक गेल माथा उठा खराब भ गेल के भगवती घर है एगो घर में हम सुतल छी। आय के छी है यार? डार्लिंग जल्दी करिए ना। जिसमें भगवती घर है उसमें नहीं करेगी। हमरा में भगवती घर छे। हाँ तो इस वाला घर में कर लेगी। राजा हाँ। घर में हम सुतल भागो जाके हम करब हमरा घर में जाके सोच कर आई ना। भौजी हम काट के फेंक देंगे खुरपी से। मैं पड़े छै इसका मैं स्या हूं ना इतना भी नहीं कर सकती तो स्या कौन काम का। आदमी छोटकी चलो गाछी में हम सब गाछी वृक्ष में हां धान के खेती सब मार पड़ते रहे। नहीं नहीं मैं गाछी में नहीं जाऊंगी। अंदर में मोहल्ला के लोग सब देख लेंगे मेरी कन्या। अरे भगवती घर भगवती घर भगवती घर हाय घर में घर में नहीं भगवती बंद मत जा यार देखि त ये हां हां देख भाभी यो ओइ में हम सुतै छी महकत घर द्वार लोग धरे फिर हाय। पोटी करने से में आदमी को नहीं भूखाना चाहिए नहीं तो खुलासा नहीं होगा उसको आगे पर पैखाना रुक जाएगा। गोद में बैठा कहा गाड़ी ते के दाई बुझो तो जे घर में सुते छी ते घर में जाके गेले हम मौगी हो गइले के पक पारे वाली मौगी के उठा के लक आयल हां गाय हाय हमरे घर के ना वाला गेल गो के ने के 12 बजे वाला न्यूज ने सुन लिए कांदना सुने छे कि नेपाल से फाटक तरुआ सुन ना यार गेलौ गेलै छिया भुजिया भुजिया भाई हना के घर में घुस गया मेरी पत्नी अंदर में है। कथी करता कथी करता? अरे बस बस देखियो तो ये प्यार में कथी ले गेलिए हमरा। आई देखियो तो छिया छिया बाप रे बाप मोह कहे त अतबो ने बुझै छियै। पहले है ना मना किए थे आपको कि हना के घर में नहीं ढुकिए। अरे केना ने हना के घुसिए केना ने घुसिए हम तो न्यूज सुनै ला रेडी ले ला गेल छलिए ना। हां आई के झाड़ा फिरने छल घर में से ले गेल हमरा से बुझियो ना अहाँ के भाबो भाबो नबकी भाबो बाप रे बाप छी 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 बाबो के गंदा हम मर गेलियै। हां बाप रे बाप बुझहक बाबो भैंसुर के त्यान पवित्र रिश्ता होय छै ओकरा देह में भीड़ जाय है त लोग गंगा कमला नहाय छै। अब हम कोन खाता में नहाय ला जाऊ गंगा में? बाबा सरकार के कन्या चार दीवारी के अंदर कहना हक थी तोरी भैया कहे थे उसको कहे थे कि चलना है खुले में खेती में चाहे गाछी में। ई कौन संस्कार हो तोरा बहु के रो जे घर में घिनेतै ये छोटकी। हां ये दीदी चलो अपना दोनों के संस्कार सिखावे चलो ये घर हगनी के बतावे छ। ओ my God कितना बदबू आ रहा है इसमें से। जल्दी जल्दी अपना बॉडी पर सेंट मार लेती हूँ। पोटी किया हूँ सारे बाप रे बाप बहुत ज्यादा बदबू आ रहा है। सारे अब गम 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 बाल में। बुझो ये देखा, ये देखा घर में करना माकर के निकल गेली। हां कते मुंह कही अंदर ये आ यहाँ के तनको लाज शरम नहीं भेल जब घर में जा कह गेल वहां का शहर में रहे तब बिछौना पर हो गए तुम गुतै छलिए यार, एको ठो लाज ख्याल नहीं होइया। आप सब क्या बोल रहे हैं, थोड़ा थोड़ा हमको समझ आ रही है। हां कोई ना मुंह कान सुंदरी चल सुंदरी घर में हो घर हो आप सब मेरे बारे में चुगली करो, चुगली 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 करे छी। हां शरम होबे के चाहिए यहाँ के। डार्लिंग हाँ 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 क्या बात है, क्या बात है, ये सब क्या बोल रही है डार्लिंग? अरे भाभी काहेला तुम जो है हमारे पत्नी को तुम लोग बात नहीं कहब के हमरा घर में हगौली। ये सब बात सुन के हमारा कन्या को टेंशन आ जाएगा है ना, क्योंकि हम लोग छोटे मोटे क्वालिटी का आदमी नहीं हुए, हाई क्वालिटी का आदमी हुए, तब ना रिजर्वेशन वाला बोरी में टिकट कटा के आए हैं। तो बिना टिकट के चलावे है, उसमें चार्जर भी सुविधा था मोबाइल चार्ज करने के लिए। दीदी नहीं बुझलिए, रिजर्वेशन करा के किया ले सीट पर हगते त कोई देखते नहीं, आ जनरल बुगी में आते त जनरल बुगी में हगती के त सब देखती के सब चुप सटा पुटा अहाँ के बोले के त बदतमीज छे लिहाज करू बड़ छी यहाँ से, हम सब बड़ छी। अरे आप लोगों को बुझना चाहिए, समझना चाहिए, बुझना चाहिए, समझना चाहिए। उसको बोलिए ना ये साफ कर देगा पोटी। हाँ बड़ी भाभी पूछते हैं, बड़ी भारी भाभी खुरपी ले करके इसका पोटी जो है काट करके फेंक दीजिए। झटबे करब हम अहू के हमारा बहु के कथी छियै गुतर मुतर करे वाली दाय दाय नौरिन छी घर के हम। हां दाय नौरिन क्या समझ लिया, क्या समझ लिए हैं, क्या समझ लिए हम लोग आपको पत्नी के हगल मुतर करने है, बच्चा गरतर करने है। ई लिया खुरपी आ जाओ जाके साफ करू। ना नहीं जतै, ना जतै, ना जतै, जाओ साफ कर के आओ आ गोबर से नीप देबै। क्या करना पड़ रहा है हमको, क्या करना पड़ रहा है। आई डार्लिंग मेरी एक आके है दिया घर में, आई खुरपी से काट के फेंक रहे हैं। क्या करना पड़ेगा, क्या सब करना पड़ रहा है सो नहीं बुझिए। कठिन हकता तब ना कुछ खुरपी से कटता, यहाँ तो छेरकट है आ छेरकट तो खुरपी पर उठ नहीं रहा है। देखिए कहाँ उठ रहा है का, इसको पानी मार के तब जाके जो है अथी करना पड़ेगा। अरे बाप रे बाप बुझल कथी महकै छौ रे, कथी महकते देखै नहीं चाहत। अरे तोरी के बाप रे बाप ई कतऽ लागि गेलौ रे, कतऽ लगतै। गेल छलहुँ घर में रेडियो आनै लए आ से बाप रे बाप तेना नहीं घर में घिनेने छल तोहर छोटका बेटा जब कोन शहरी वाली कनिया के आनलक घरे में जाके चोक पारि देने छल। उहे गेलहुँ तऽ मखि गेलहुँ पूरा पैर घर में चोट पारै छै तोरो गप निकलै छै रे बुझा हमर गप केहन निकलै है। तू रहबहक तऽ अंगना में तकर बाद ने तोरा पता चलता, तू तऽ रहै नहीं छह तऽ की पता चलता। एते बजे जगह छ घर में फिर रे एते बुड़बक भऽ गेलै रे। हां बुड़बक नहीं है तऽ की कहै नहीं छै मुंह कान सुनरी आ चल छुछुनरी से वाला पैर के नहीं है अंगना में। कथी छुछुनरी केने छै गाम रे, तोर घर वाले बात जाति छौ, तोरो घर वाले से सुंदर छै। सुंदर तऽ हां देखै में तऽ बड़ सुंदर है, लेकिन घिनबै में घरे में हकन चोख पारे। ई झूठ बात छै, तू झूठे बाजै छ, तू झूठ बाजै छै तऽ जाके झूठ ने बाजै छ, देखा कन जाके हर दफे बुराइया करैत रहता। हम ही ऊपर से कते दिन पढ़लै आ तो बुराइ सोचैत रहै छै, रहै ला नै चाहै छी रहै। ओ हम कथी ला कुछ बात बात जाके देखबा तकर बाद पता चलता अपने। ये दीदी एगो बात कहू की ये छोटकी के गहना कते सुंदर लगै छी देखे में ना, से तो बड़ सुंदर सुंदर गहना पहिरने छी। हमरा मन है कि मांग ली तो चलती अपना दुनू गोटन सुमारी में तो पहिर के जैती कते निक लगती की ना। से तो सही बात है, सब गोटे कते निक निक गहना सब पहिर के अबैत रहे, साड़ी सब पहिर के अबैत रहे, अपना सब केहने तेहने जाइत रहै छी। चलू ना एखन को साड़ियो मांग लेब आ गहनो मांग लेब, चलब दुनू दियादिनी ना सोमवार के दिन चल ढारी करे कते निक लगते पहिर के जेबै त अपना। सही बात है, चलो चलो ना। छोटकी बुझ सुति के शौक श्रृंगार करै छियै आ मुँह कान जब नीक नीके छल तऽ किया शौक श्रृंगार करै छियै। कहली की हाँ एगो बात कहै के छलै अहाँ। क्या हट के रहिए, हट के हे। हाँ बड़ सुंदर चूड़ी य। हाँ गला के सेटो बड़ सुंदर य। हाँ ई छोटकी आ देखियो केनो छी त अपना तीनू दियादनी ठीक नै छी। हाँ हाँ, तऽ जे सामान हमर ओ अहाँके, जे सामान अहाँके हमरा सबके। हाँ। की बुझलियै? सही कहली ना हम? तऽ हम कहै छी कि सोमवारी दिना दुनू दियादनी जेबै जलढरी करेला भोला के मंदिर, तऽ कनि हमरा अपन वाला गहना जे दितियै हमरा सबके तऽ पेन के जितियै। हमहूँ कहती देखियौ हमर दियादनी दिल्ली से लऽ के एलै गर गहना। ये हाँ, ई वाला हमरा दऽ दिअ आ ई ई वाला वाला मझली के। हमरा दे दिया। आ झुमका हमरा ठीक है, ओकरा दऽ दिअ। हाँ। आ नहि हो जेतै चूड़ी हमरा दऽ देब के। मैं ये कुछ नहीं देने वाला हूँ तुम सबको, कुछ नहीं। ये बड़ा महंगा है, आप सब तोड़ दोगी। अरे नहीं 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 टूटते, एकदम संभाल के पहिरबै हाँ, हमसब। नहीं टूटते, संभाल के पहिरबै। आ एखुन के साड़ियो नहीं है दीदी। हाँ, ललका साड़ी हमरा देब। हाँ। आ ई साड़ी खोल के एकरा दऽ देब। हाँ। क्या? मैं कुछ नहीं देने वाला हूँ। आइए। हाँ। कते ऐठल छी? आँय, दिया दिने ने छी अहाँके हम, आ से कनि देर ला गहना नहि दऽ सकै छी अपन? नहीं, बहुत महंगा है, टूट जाएगी। अच्छा। हाँ। आइए बड़की दीदी, उ जे गाँव वाली दीदी छै ओकर दियादनी कते सुंदर सुंदर साड़ी दै छै दियादनी सबके पहिरैला, पहिर के जाइ छै मंदिर में जल चढ़ाबे। औकात नहीं है लेने का, औकात नहीं है। हाँ? गई म्या, गई म्या, आबिते आबिते अहाँ सबके औकात देखाबऽ लगलियै यार। और क्या? शुक्र मना कि कऽ धऽ कऽ दै छी खाय ला पियै ला, हर ख्याल रखै छी, आ हमरा सबके उल्टा चढ़ि बढ़ि कऽ बात कहै छी। आँय, नहि चाही अहाँके गर गहना हमरा, का? नहि चाही। आँय, देखियौ ये भरि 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 दिन के अपना दुनू के स्या कमा कमा के घर में देलकै, घर में केलकै धलकै, आ एकर स्या भरि दिन के कमा कमा के गर गहना बनेलकै 7 साल से, तऽ गर गहना पे गुमान देखाबै छै नै? यहाँ तो सोचियो हमर घर वाला एक दिन ला घरे नहीं रहैया, आ कमा कमा के सब पैसा भेज देता बुढ़बा थकिया थकिया कोई बात के। नहीं। राखै छी हाथ। आबै है बुढ़बा मनसा तऽ कहै छी। हँ, जाबे दियौ। एकर घर में कमा कऽ केना कऽ पैसा देलकै? कथी के हल्ला हुआ कनिया ये? हल्ला तो हेबे करतै। आँ, हल्ला होबे करतै। आँखि देख कऽ उठल हेतै कि हल्ला होइ है? की भेल से, की बात ये? एगो बात बताथुन। हाँ। हिनकर 3 गो बेटा छै। हाँ, छै कि 3 गो नहि? तऽ छेबे करै। हमर दुनू के घर वाला कमा कमा के हिनका घर में दै छै, खेती पथारी सब कुछ करै छथिन, करै छथिन कि नहि? से तऽ देबे करै छै घर में, तऽ हम कहाँ के छी? आ हिनकर छोटका बेटा 7 साल से बाहर खटै छलै हन। कै घर पे घर में देतै हन? देतै घर में। तऽ ओकरो तऽ हम बाजै छियै ने कि नहि बाजै छियै? पैसा की करै 7 छियै? साल से कमा कमा के हाँ। बहू के देखै छै गर गहना ऐसन फैसन सबटा केलकै य। अइलै या बाहर परदेश से तऽ 1 रुपया देलकै हिनका। ई सरवा के नहि तऽ घर बोलाइ पीछे लागल रहै छै ओनी के। नहि कहत न, 1 रुपया देलकै कि हाँ बाबू लाई पैसा। अब देलकै हम हाँ। मना कऽ दै छै अपना घर ला के फोन कऽ कऽ, 1 रुपया घर में ले देतै, हमरा जे मन हेतै से गहना गुड़िया लेबै आ निमन निमन साड़ी खरीदबै। तो अपना तऽ घर दुआर चलो। ना चलतै कैसे की? घर अपना लागी हाँ। घर चले, हमरा सब लागी घर नहीं चलतै, हमहूँ सब जहाँ मन होतै सएह करबै। हाँ। हरदम ते किच किच करे के रहल। अरे क्या कथी बात के है? घाय माय घाय माय हो रहल छै? कथी के बात नहि हेतै? की भेलै ये? की होतै की? एकर बाउ हमरा सबके गुमान देखाबै है, गोर गहना के औकात गुमान देखाबै देखबै है, हमरा सबके, औकात औकात। देखाबै है, देहाती कहैया। आइयो, ई एते दिन से कमा खटा के बाउ के गोरे गहना में आ मेकअप ऐसा न पैसा में पैसा उड़ेलकै, घर में का रुपया देलकै बाहर से कमा के आयल त? हाँ? शांत रहू, हम कहै छियै बौआ के, कथी कहै देखियौ, छियै? पैसा अहाँ भरि केना दिन कमा के घर में दियौ आ हम सब अथी बनि कऽ रहू घर में, अच्छा। नौरी बनि कऽ। कहै छियै ने हमरा बौआ। सबके शौक सिंगार नहि। ओह, अहाँ सब हल्ला गुल्ला नहि करू। हल्ला हल्ला नहि गुल्ला करू केला से कहाँ? पैसा दऽ दे, नहि देतै प्यार से कहियौ। किछु काटि के लायल जाइ है पाइ। हाँ तऽ कहियौ। नहीं, पैसा देबही कि नहीं देबही से कह। पैसा? हाँ। अरे कौन चीज का पैसा देंगे बाबूजी? कौन बौआ, चीज के? बौआ, एते दिन से देख, खाली से। 7 साल दिल्ली में तू रहला, कमेला खटेला जे भी किछु केला केला, लेकिन या पाइ कौड़ी हमरा किछु मदद कर ताकि एगो दोकान दौरी हम चाहै छी बैठा ली गाँव में, आ उएह से अपन रोजगार मिलल रहत करैत रहत। इएह से ने चाहे ई चतरा के हटा के आ कोठा ढालिए। हमको यहाँ के घर से जो है कोई लेना देना नहीं है बाबूजी। रोपा। बुझे कि नहीं ई की बात छै? हाँ? इसमें आप लोग रहते हैं, हम दिल्ली में रहते हैं, हाई फाई क्वालिटी हम जीते हैं ना। बाप बाप के सरवा नहीं तबे घर वाले पीछे ज्यादा लगबै छी, आ घर में गाजर के क्या गो रुपया दै छी रे? क्या गो दली तू? देखिए पापा, हमको एकटा पैसा नहीं बचता है, जितना कमाते हैं इस सबका पैसा हम कनिया में भूख देते हैं। देख लीजिए ज्वेलरी देखिए कितना छलकाए हुए हैं, सारी कीमती देख लीजिए। उसके बाद जो है चूड़ी देख लीजिए, महंगा महंगा चीज है। उसके बाद जो है हफ्ते हफ्ते ब्यूटी पार्लर में जा करके भों बनाती है, पिपनी बनाती है, और ये जो है स्किन पर जो है लेदर चढ़ाती है। और डार्लिंग एक बार जो है इसका बाल जो है घुंघरेला करवाए थे तब 5000 रुपया लगा था। रे भाई, है कि नहीं? रे भाई, यूट्यूब ब्यूटी पार्लर गेला से नहीं दिन गुजर कटे वाला छौ ऐसन फैशन केला से बहु के दिन गुजर कटे वाला नहीं छौ। हां कहने छै चार पर खरना कान पर बीड़ी हां से वाला पड़ कर छै घर दुआर 5 हाथ बना ले बाप हुआ सरवा नहीं करे घर वाले पीछे लागल रहिए कोनो चीज में जब विकास के आगे नहीं सोचो करना बेटा आगे है। सुन लिया देखिए पिताजी सरवा अरे पत्नी भी एक संपत्ति है ना बाप का संपत्ति दे अपना पीछे लगा दे हम सब फेकल हैया पैसा देते कहियो देला घर नहीं देते नहीं तो बहु के लकवन बाहरे में रहतै पैसा कभी के तू नहीं कभी से सही बात ये बात सही है। पैसा हम कहां से देंगे नहीं कभी पैसा तो घर से निकल बउआ रे नहीं पाई तभी ना घर में निकल घर से निकल जो निकल जब घर से जरूरी ना होता रहे के कोनो जरूरी घर से निकाल रहे हैं रे आपका मैं भाई हुआ। अरे कौन भाई हुआ बाप का वाला ना बेटा के बेटा बाहर। हां चल निकाल सस ले बेटा ले तोरा सब के नहीं रहल के छुआ त दे निकाल जा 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 दाग अपन जेब छोड़िए मेरा हटी हटी लाई ए हाथ लगाता है बेसी लबर लबर नहीं करिए। अरे ये आपको भैंसुर लगेंगे ऐसे मत भिड़िए दे में भाई जी रिश्ता के लिहाज कहां पता छै कि कौन रिश्ता का केना अरे कर भूख में खा रहे हैं खाना तो कम से कम खिला नहीं दे बउआ जाओ रे बाप का लुआ के संस्कार ओनिए खा जाओ ओनिए खा बर्गर बर्गर पिज्जा छनाया हुआ था खा लेते दोनों आदमी। डार्लिंग मोमो बना दीजिए ना। मोमो खा जाए आप चुप मोमो नहीं मिलेगा बाजार में मिलेगा। निकाल जब तोरा सब कैसे आदमी बदतमीज तमीज नाम का चीज नहीं है आप सबको क्या आपको नहीं तमीज भागला न तो सदैया जनता लग हम से कैला बदतमीज भागला कि नहीं गवार कहीं सब नहीं तो गवार अपना बड़का अथी कैसा आदमी सब है मेरे घर का पता नहीं कैसे कैसे ठोठिया के बेला दिया दोनों प्राणी को ठोठिया के दिमाग नाम के चीज नहीं है। आपको दिमाग नहीं है सब घोड़े में बैठ के कुश्ती करते हैं आपको क्या दिमाग है? अरे क्या दिमाग है आपको? सुन रे चल चल घिना करे पता लगा अब के अब के अब बात करैया के दिमाग दोसर के देना। चलो वही काम शुरू करते हैं फिर समझे यहाँ गुजारा नहीं होने वाला है वही गटर वाला काम करेंगे। हल्ला करके मत बोलो जो गटर में हम काम करते हैं वहाँ पर। क्यों तो क्या कर लेगा ये क्या कर लेगा? हाँ, क्या कर लेगा क्या कर लेगा? दिल्ली में जाय छै नाला में खोचरिया दै ले आ एतय आबि के देखबै छै हमरा एहन कोई बापिए नहीं है। स्टैंडर्ड बड़े स्टैंडर्ड है कहां नहीं। हां काहे वो बात खोल दी तुम वो बात काहे खोल दी? तो क्या हो के बात था ना आई बुझिए अच्छा से निकल जो तू सब। हां ठीक है जाते जाते हैं हम एक का पैसा नहीं देंगे अगर हम बाप मरेगा भुटवा कफन का पैसा भी नहीं देंगे। तू भाई छिए न रे निमाई देबै बाप के अपन बाप रे बाप के हमर दियो और हमर छोटकी दिया एहन हम देखलु अच्छा केहन भ गेलै बज्जर खसौ छोड़ भाई हटा। देखलिए दर्शक बंधु अखुनका बेटा सब खाली फुटानिया में रहत आ खाली घर वाली के आ सेवा में रहता फुटानी करैत रहत आ घर में 1 रुपया नहीं दऽ रहल छै गार्जियन के ओहिसँ की विकास हेतै से नहीं सोचलक खाली घर वाली पीछे लागल रहल आ केना विकास हैत से नहीं सोचैए हमर बेटा मगर से सब नहीं हेबाक चाही आ से हमर पुतहु करि रहल यऽ आ पुतहुओ तेहन यऽ ओ फैशनेमे उड़ल रहैए हरदम रंग बिरंग के पार्क जायत कतहु जायत घूमै फिरै लए हरदम जायत आ बेटो हमर तेहने छै कुपात गुलाम बनल यऽ घरवाली के पीछे गुलाम बनल यऽ आ घरमे की होइ छै आ से नहीं सोचै छै भूखे लोग मरैए कि पीटैए से नहीं सोचैए आ एलै हन आ से हम देखै जकर फुटानी तेहन से हद से फाजू हमर पुतहु जे गलती केलक हन से अहाँ सबके कखनो नहि करबाक चाही।